अनार आय गेल, अनार आय गेल, आहा के गांव में अनार आय गेल। आओ माता बहिन सब, मीठ मीठ लाल लाल अनार खरीदे लेल गाड़ी के पास आओ। मेरे ससुर ने बाग लगाया रे। आओ एकदम स्वादिष्ट आ मजेदार अनार, बढ़िया क्वालिटी के अनार कीनू। आओ रसदार आ सुगंधित अनार एहजा स्किन के ले जाओ। डाली डाली पे अनार, डाली डाली पे। आओ अनार खाली देखइए में बढ़िया नहीं छे, खाइयो में बढ़िया छे। आओ देख पर के किन के ले जाओ। अनार मेरे ससुर ने माता बहिन लोग, अनार बेचनिहार के गाड़ी पर नीक नीक मीठ अनार आय गेल। आओ अहाँ सबके प्रतीक्षा समाप्त भगेल। आओ बढ़िया क्वालिटी के अनार एहजाज किन के ले जाओ। डाली डाली पे अनार, डाली डाली पे अनार। ठीक सुन ली दीदी बहन, मीठा स्वादिष्ट अनार एहजा स्किन के ले जाओ। अनार बहुते बढ़िया क्वालिटी के गाड़ी पर उपलब्ध है। एहजा आओ, अपने से देखू, नीक लागे तखन की निकल जाओ। बहिन भाई सब, आओ बढ़िया स्वाद आ विटामिन से भरल रसदार आ सुगंधित अनार कीनू। मौका नहीं छोड़ू, पहिले आओ पहिने पाओ। घर के टोकरा चली रे। औ बहन भाई, जे क्यों नीक क्वालिटी के ताजा अनार कीने चाहे छी, गाड़ी लगे आओ आ अपन पसंद के हिसाब से अनार कीनू। अहाँ सबके अद्भुत स्वाद वाला अनार भेटता। ले लो ले लो रे अनार, ले लो ले लो रे। आओ अनार के ताजगी आ स्वाद के आनंद लिए, अनार के सुंदरता आ सुगंध के आनंद उठाओ। आओ मीठ ताजा लाल लाल अनार खाए के आनंद लिए। अनार मैं तो घर के ठीक सुन ली दीदी बहन, अहाँ सब बढ़िया अनार के स्वाद लेबे चाहे छी तो जल्दी करू, पहिने आओ नीक क्वालिटी के अनार कीन के ले जाओ। टोकरा चली रे। अनार आय गेल, अनार आय गेल, आहा के गांव में अनार आय गेल। ले लो ले लो रे अनार। आओ माता बहिन सब, मीठ मीठ लाल लाल अनार खरीदे लेल गाड़ी के पास आओ। ले लो ले लो रे। आओ एकदम स्वादिष्ट आ मजेदार अनार, बढ़िया क्वालिटी के अनार कीनू। आओ रसदार आ सुगंधित अनार एहजा स्किन के ले जाओ। अनार मेरो राजा तो आओ अनार खाली देखइए में बढ़िया नहीं छे, खाइयो में बढ़िया छे। आओ देख पर के किन के ले जाओ। से माता बहिन लोग, अनार बेचनिहार के गाड़ी पर नीक नीक मीठ अनार आय गेल। आओ अहाँ सबके प्रतीक्षा समाप्त भगेल। आओ बढ़िया क्वालिटी के अनार एहजाज किन के ले जाओ। रे रखे हाथों में रुमाल। ठीक सुन ली दीदी बहन, मीठा स्वादिष्ट अनार एहजा स्किन के ले जाओ। अनार बहुते बढ़िया क्वालिटी के गाड़ी पर उपलब्ध है। एहजा आओ, अपने से देखू, नीक लागे तखन की निकल जाओ। रखे हाथों में रुमाल। बहिन भाई सब, आओ बढ़िया स्वाद आ विटामिन से भरल रसदार आ सुगंधित अनार कीनू। मौका नहीं छोड़ू, पहिले आओ पहिने पाओ। औ बहन भाई, जे क्यों नीक क्वालिटी के ताजा अनार कीने चाहे छी, गाड़ी लगे आओ आ अपन पसंद के हिसाब से अनार कीनू। अहाँ सबके अद्भुत स्वाद वाला अनार भेटता। आओ अनार के ताजगी आ स्वाद के आनंद लिए, अनार के सुंदरता आ सुगंध के आनंद उठाओ। आओ मीठ ताजा लाल लाल अनार खाए के आनंद लिए। ठीक सुन ली दीदी बहन, अहाँ सब बढ़िया अनार के स्वाद लेबे चाहे छी तो जल्दी करू, पहिने आओ नीक क्वालिटी के अनार कीन के ले जाओ। अनार आय गेल, अनार आय गेल, आहा के गांव में अनार आय गेल। आओ माता बहिन सब, मीठ मीठ लाल लाल अनार खरीदे लेल गाड़ी के पास आओ। आओ एकदम स्वादिष्ट आ मजेदार अनार, बढ़िया क्वालिटी के अनार कीनू। आओ रसदार आ सुगंधित अनार एहजा स्किन के ले जाओ। आओ अनार खाली देखइए में बढ़िया नहीं छे, खाइयो में बढ़िया छे। आओ देख पर के किन के ले जाओ। माता बहिन लोग, अनार बेचनिहार के गाड़ी पर नीक नीक मीठ अनार आय गेल। आओ अहाँ सबके प्रतीक्षा समाप्त भगेल। आओ बढ़िया क्वालिटी के अनार एहजाज किन के ले जाओ। ठीक सुन ली दीदी बहन, मीठा स्वादिष्ट अनार एहजा स्किन के ले जाओ। अनार बहुते बढ़िया क्वालिटी के गाड़ी पर उपलब्ध है। एहजा आओ, अपने से देखू, नीक लागे तखन की निकल जाओ। बहिन भाई सब, आओ बढ़िया स्वाद आ विटामिन से भरल रसदार आ सुगंधित अनार कीनू। मौका नहीं छोड़ू, पहिले आओ पहिने पाओ। मेरे जेठा ने पहिने पाओ। औ बहन भाई, जे क्यों नीक क्वालिटी के ताजा अनार कीने चाहे छी, गाड़ी लगे आओ आ अपन पसंद के हिसाब से अनार कीनू। अहाँ सबके अद्भुत स्वाद वाला अनार भेटता। आयो रे। आओ अनार के ताजगी आ स्वाद के आनंद लिए, अनार के सुंदरता आ सुगंध के आनंद उठाओ। आओ मीठ ताजा लाल लाल अनार खाए के आनंद लिए। डाली डाली पे अनार। ठीक सुन ली दीदी बहन, अहाँ सब बढ़िया अनार के स्वाद लेबे चाहे छी तो जल्दी करू, पहिने आओ नीक क्वालिटी के अनार कीन के ले जाऊ। ले लो रे अनार।